गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ स्वागत अछि अहाँ सबके आइके ब्लॉगमे। आओर बताउ तऽ रेडी सेडी भऽ कऽ अखन टाइम भऽ रहल छै 7:30के राउंडमे, 7:30 8के आसपास होइत हेतै। निकलि रहल छी मार्केट, कियाकि आइयो छै एम एन पी के ड्राइव। लड़का सबके ऑफर देलियै हँ, अलाइन कऽ देलियै हँ, आब देखियौ की होइ छै। तखन तऽ निकलि रहल छै मार्केट। पहिले निकलब, लक्ष्मणके सिम देबऽके छै, सिम देबै, ओकर बाद खेरहर मार्केट आइ जाइके छै। पता नहि की भऽ गेलै, ई हाथमे एहि कोहनीमे बड़ा दर्द कऽ रहल छै, अजीब छै, जेना लागि रहल छै नहि हल्का क्रैक कऽ गेल हो या मुचकि गेल हो, ओहि हिसाबके दर्द कऽ रहल छै बार बार। हो हमर धन्नोपर हम सवार भऽ गेलहुँ, अब निकलै छी मार्केट। धूप आइके छै, आइके मौसम काल्हि परसूके मतलब अपेक्षा आइ किछु ज्यादा धूप छै। आ धूप एहन छै कि चिलचिलाइत छै, मतलब पूरा नोचि रहल छै। धूप जे पड़ै छै ने, अजीब सन नोच एकदम काटि रहल छै। तऽ ठीके छै भाइ, कहियो धूप छै, कहियो बरसात छै, कोइ दिक्कत नहि छै। काज तऽ डेली छै, तऽ करैके छै। कहबे केने छलहुँ भैया, कॉर्पोरेट मजदूरी मजदूर छी तऽ मजदूरी तऽ करहे पड़त, तऽ वएह बात छै। तऽ चलू फेर अभी तऽ फिलहाल निकलै छी मार्केट, रघुपुरा यादवपट्टीमे लक्ष्मणके सिम देब, ओतऽसँ फेरो जायब खिरहर। लक्ष्मण जीके रघुपुरा यादवपट्टीमे सिम दऽ देलहुँ हँ। आओर लक्ष्मण जीके सिम दऽ कऽ अहाँके अखन निकलि रहल छी खिरहर। ब्रह्मपुरा वाला रोड पकड़ि कऽ। ब्रह्मपुरा वाला रोडके बारेमे बताउ तऽ आइ तक खराबे छै। मतलब शुरूसँ नानी गाम आबि रहल छी आओर आइ तक ई रोड हमरा खराबे मिलल, कहियो ई रोड सही नहि मिलल। पूरा रोड खराब छै, बेनीपट्टीसँ लऽ कऽ पूरा अहाँके अकौर तक, अकौर तक की, पूरा खीरहरे तक खराब छै। कनि धगजरी वाला रोड सही छै, लेकिन धगजरी वाला रोड नहि पकड़लहुँ, कियाकि बेनीपट्टीके तरफ आबऽके छलै, काज छलै, तऽ इधरेसँ बेनीपट्टीसँ राइट घुसि गेलहुँ। बेनीपट्टीमे छै अहाँके कोन चौक छै, उगना, उगना चौक छै। उगना चौकसँ सीधे अहाँके ब्रह्मपुरा होइत खिरहर जा रहल छी। आओर नानी गाम हमर अकौर अछि, तऽ इम्हरेसँ बचपनमे एगो जय माँ भगवती कऽ कऽ बस आबै छलै, ओहिसँ आबैत जाइ छलहुँ। तऽ शुरुएसँ देखने छी ई रोड खराबे छै, आइ तक सुधरलै नहि ई रोड। कहिया सुधरतै ई रोड? एतेक खराब रोड छै, देख रहल छी पूरा कीचड़ तीचड़ खरंजा उठा उठा बजा दै छै। मोबाइल राखऽ दिअ, नहि तऽ फिसलिए जायब। तऽ खरंजा रास्ता सबके धक्का धुक्की खाइत उछलैत कूदैत पहुँच गेलहुँ खिरहर। खिरहर मार्केटमे पहुँचलहुँ, पहुँचला काफी देर भऽ गेल। जे भी काज छलै एतऽ पर तऽ संतोष सरके बता देलियनि सारा चीज। ई हुनकर काउंटर छै, दवाइयोके काउंटर रखने छथिन, फिनांसो करै छथिन, बहुत सारा काज एतऽ छै जे करै छथिन। आ जाय अब निकलब, अब बस घरके लेल निकलब। आ संतोष सरके देखियौ माजा लऽ कऽ आबि रहल छथिन कि माजा। तऽ एलहुँ तऽ ओहि समय स्प्राइट पियलखिन हँ, माजा लऽ कऽ एलखिन हँ संतोष सर। माजा ताजा पीब ओकर बाद फेरो निकलब एतऽसँ। गर्मी बहुत ज्यादा छै। काल्हि जेना मौसम नीक छलै, आइ ओनाही मौसम खराब भऽ गेलैए। मतलब खराब इन the sense ई कहि सकै छै, धूप बहुत ज्यादा छै, चिलचिलाइ धूप छै, गर्मी छै आ ह्यूमिडिटी बहुत ज्यादा छै, जाहि कारण पसीना चलि रहल छै कंटिन्यू। हँ, बाद बाकी कहू तऽ एम एन पी के आइ ड्राइव छै, कोइ ओहि हिसाबसँ काज नहि एखन तक भेलैए। 12 13 टा एम एन पी भेलैए, चलि रहल छै जेना तेना। जय हो। देखै छी साँझ तक कते हेतै। एखन डिस्ट्रीब्यूटर भी सी भेल छलै, सारा डिस्ट्रीब्यूटरके साथ ए एस एम सरके बात भेलै। तऽ जे हमर कमिटमेंट अछि, हमर कमिटमेंट अछि 30 नम्बरके आइ, ओ कोशिश करब कि ओ अचीव भऽ जाय, कैलाकि ओकर 50% ओवरऑल हमरा भऽ चुकल अछि, 50% आओर जाइके छै। तऽ लड़का सब साँझ तक जीत जेतै, एतेक उम्मीद अछि। तऽ चलू फेर माजाके लुत्फ उठाबै छी संतोष सरके साथमे, ओकर बाद फेरो निकलब मार्केट, अरेर वगैरह निकलब या फिर कोनो लड़काके पास निकलब, जतऽ निकलब। तऽ फाइनली घर पहुँच चुकल छी, ठीक छै। घर पहुँचलहुँ काफी देर पहले, लेकिन कंटिन्यू एम एन पी के लऽ कऽ लड़का सबसँ कॉलिंग बात दिस that. तऽ मतलब खिरहरसँ निकललाके बावजूदो कंटिन्यू बिजी वाला शेड्यूल छलै। लड़का सबसँ बात केनाइ, लड़का सबसँ एम एन पी करबेनाइ, साथमे जेनाइ, बहुत सारा सीन रहै छै। लेकिन हँ, जे हमर कमिटमेंट छलै ओहिसँ प्लस गेलैए, कम नहि भेलैए। तऽ भाइ, अपन एफर्टमे कमी नहि, अपन मेहनतमे कमी नहि, कोइ कमी नहि, कखनो नहि छोड़बाक चाही। जे काज करै छी ईमानदारीसँ करू, रिजल्ट मिलबे टा करत। जबकि सिचुएशन एहन छलै कि 5 बजे तक मात्र 13 गो एम एन पी भेल छलै। लेकिन 5 बजेके बाद जखन दिमाग खराब भऽ गेल, जुनून चढ़ि गेल, तऽ अखन तक जे हमर कमिटमेंट छलै ओहिसँ प्लस भऽ चुकल छै। लगभग 35 गो एम एन पी के आसपास चलि गेलैए। आओर बिग thank Lakshman जीके, लिटरली बहुत बिग वाला thank छै लक्ष्मण जीके, कि लक्ष्मण जी बहुत हद तक हरेक जगह पे बहुत सपोर्ट करै छथिन, खास करके ड्राइव डे मे। तऽ ई बात नीक छै, एहन नहि छै कि आइ सपोर्ट देने छलै तऽ ओहो बढ़िआँ कमेलखिन हँ। अगर ड्राइव केलखिन हँ तऽ अच्छा नंबर केलखिन हँ तऽ 2500 रुपैआके आसपास ओ कमेबो केलखिन हँ। तऽ भाय काज करब तऽ अहाँके ओकर फल मिलबे टा करत, रिजल्ट मिलबे टा करत। आओर एलहुँ हँ घर, घर अयलाके बाद कनि काल आँखि लागि गेल तऽ सुति गेल छलहुँ। फेर ए एस एम सरके वी सी भेलै, वी सी कंटिन्यू। आओर अखन फेरो अखन अहाँके टाइम भऽ रहल अछि 10 बाजिकऽ 20 मिनट, आओर अखन 10:30 बजेसँ फेरो एगो वी सी स्टार्ट छै रातिमे। वी सी 2 दिनसँ वएह भऽ रहल छै। तऽ चलू, कोइ बात नहि छै, आब जे छै से छै। कम्पनी छै भाइ, जेना कहतै ओना करऽ पड़तै। ऊपरसँ सेल्समे छी तऽ सेल्समे दिन राति नहि होइ छै। सेल्स मतलब कहि सकै छियै एक सोल्जर छै, जेकि मार्केटमे छै, बॉर्डर पर नहि छै, मार्केटमे छै। आओर बैसल छी अखन खायके लेल। खानामे आइ मस्त मस्त टेस्टी टेस्टी गृहमंत्री बनेलखिन अहाँके ई कढ़ी बड़ी। कढ़ी बड़ी छै ने, कच बड़ी, कच छै, बड़ी छै। गृहमंत्री बनेलखिन हँ चावल, मतलब कोफ्ता वाला बड़ी छै। केहन छै? कच कढ़ी है, मतलब कच कच के बनता है, कच कढ़ी। लेकिन मतलब ई इसको जे हम कच कढ़ी जे बनलै ने, तरीके से एकरे कढ़ी बनाए। तरीके से बनेलखिन हँ। एकदम टेस्टी टेस्टी खाना अछि। खाना खायब, मस्त व्लॉग एडिट करब, ओही बीचमे वी सी हेतै, वी सी ज्वाइन करब। आ देखियौ, गृहमंत्री बैसि चुकल छै खायके लेल। वी सी देखियौ, आबि गेलै कॉल, रिमाइंडर कॉल कि वी सी में ज्वाइन करना है। भैया, सेल्सके नौकरी, कॉर्पोरेट मजदूर छै भैया, मजदूरी तऽ करऽ पड़त। मजदूरी नहि करब तऽ कॉर्पोरेट मजदूर नहि कहलायब, निकालि देल जायब। तऽ चलू फेर खाना पीना खाइ छी, ओकर बाद व्लॉग एडिट करब, ओकर बाद कंटिन्यू खाना खाइत खाइत वीडियो अपन करैत रहब, ओकर बाद फेरो व्लॉग एडिट केलाके, अपलोड केलाके बाद सुतब। तऽ अखनके लेल आइके व्लॉग कनि छोट रहत, एते पर पूर्ण विराम दै छी। अहूँ सब खाउ, पीबू आ मस्त से सुतू। हमर तऽ सुतनाइके मतलब रहै छै 2 बजे रातिमे एडिट उडिट कऽ कऽ, तऽ हमरा तऽ टाइम लागत, लेकिन अहाँ सब सुति जाउ, चैनसँ सुतू, भोरे भोर उठि कऽ व्लॉग देखू, दू चारि गोके शेयर करियौ, सब्सक्राइब करबाउ, अहूँ सब लाइक करू, कमेंट करू। की भेलै बौआ? अरे, बैसल छै ओ, खेलते आइ, ओ सुतते नहि आइ। तऽ चलू फेर, गुड नाइट अहाँ सबके। महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।